ॐ कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारम्। ए कतऽ गेलियै ए दरभंगा वाली? खाय ला दऽ दै छै, देखियौ ने, आ खाय ला देलाके बादमे 1 मिनट नहि टिकै छै। तऽ जेना एकरा पता नहि, जहिया से मोबाइल देलियै हन तहिया से मोबाइल लऽ कऽ करते। देखियौ तऽ ई जेना लगै छै जे हेले वाला छै, एकरा खा देलकै ने, एना खाना देतै तऽ। हेलो, हँ माय, गोर लगै छियौ। हँ गोर की कहियौ, जहियासँ हमर साउस एलैए ने कलकत्तासँ, हरदम घरमे झगड़ा लड़ाइ, हरदम अट्ठा बज्जर खसौने रहै छै, बुझलही? हँ। ये कतऽ गेलियै हे दरभंगा वाली? जो गारा लागि गेल हन, गारा लागि गेल हन। खाना दै छै, पानिओ नहि दै छै, खाय परसि के भागि जाइ छै। हेलो, हँ माय, हँ ए की कहियौ, बुढ़िया देखै छियै लाइन पर नहि औतै ने, एक दिना की करबै, मोटिया तेल माथामे धऽ देबै आ सलाइ खरीद कऽ लगा देबै। हँ भैया भौजी ठीक छौ ने? ठीक है माय, राख तऽ, हम तोरा बादमे फोन करै छियौ, घरमे हल्ला खाली खत्म करैत रहि जाइ छै। हँ की भेल, एना किया अहाँ कुत्ता कुकुर जकाँ चिचियाइ छी? आँय, एक तऽ हमरा कहीं नैहरासँ फोन आबि जाइ कि दुनू माय बेटाके देहमे आगि लागि जाइ छै, दुनू कुत्ता कुकुर जकाँ चिचिया लागि जाइ छै। एक खाय ला दै छै तऽ कनि पानिओ तऽ दऽ कऽ जेबै ने। हँ गारा लागल, हम चिचियाइ छी कतऽ गेलहुँ दरभंगा वाली, खाना दऽ देलियै, भागि गेलहुँ। एते झोगर तीमनमे अहाँके गारा लगै है? झोरगर छै कि हेले वाला छै एहिमे तऽ? बिना प्याज के केहन तरकारी बनतै से अहाँ कहियौ। बिना बाबा प्याज 120 रुपया किलो के कीन के आनतै अहाँके प्याज के तरकारी? ओना नहि तरकारी बढ़िआँ बनै छै। तीमन तऽ एते नीक यऽ जे मोन तऽ होय एकरा धार में कऽ उठा के फेंक दिए। अही कहू जे बगैर प्याज के केहन तरकारी बनतै? आँय, कहै छी प्याज आनि कऽ दियौ तऽ नहि आनै छी, कहै छै बड़ महगा छै, बड़ महगा छै। 150 रुपये किलो प्याज छै तऽ लोक खेतै फेंक दिअ नहि? एकरा। तोरा तऽ हेला कऽ देलहुँ हन ठूसै लए, ठूसू ना, झोरगर छै तहू लए बजै आब झगड़ेटा करब कि हमरा पानिओ आनि के देब? पीबू पानि। देखियौ केना पानि देलकै पानि एकरा। मनुख वाला एकरा लक्षण छै एकरा। होइ छै कोन कपारमे बथाल छड़ा हमरा। एको दिन घरमे हमरा नीक नहि लगैए। जखने घरमे अबै छी, एहिसँ बढ़िआँ तऽ हॉस्पिटलेमे हमरा नीक लगैए। आइए एते जे हरदी मसाला जे नून नमक तऽ मिरचाइ सब कीन के जे देने छी, कनि तरकारियोमे तऽ दऽ देल करियौ। जे पानि दऽ के एनाके हेला दै छियै, ई मसाला जे से बचा बचा के रखै छी कथी? की महीने महीने नहिरा जाइ छै ओतऽ लऽ जाइ लए की? हैं? बेसी नैहराके नाम नहि लिअ, ठीक है? हमरा हम नैहरा लऽ जेबै, अहाँके घरसँ नैहरा लऽ जेबै? हमरा नैहरामे जाकऽ देखियौ ने। तऽ किया नहि दै छियै ओहिमे मसाला? कते आबै छै मसाला एके बेरमे बाजारसँ, आ हम अहाँ घरसँ नैहरा लऽ जेबै मसाला कीन के और उठा के? आँय, जहिया से अहाँके माय आयल ने कलकत्ता से खा पी के, तहिया से केहनो सब्जी बना के दिअ, तरकारी बना के दिअ ने, अहाँ सबके नीक नहि लगै है, दुनू माय बेटा दूषित रहै अहाँके छी। भनसा करैमे मोन नहि लगैया। भरि दिन फोन से फोनमे लागल रहै छी। नैहरा पर एकटा जे हमरा नीमन जकाँ भात बना के कि खाना बना के एक रत्ती देब भानस कऽ कऽ, ताहिमे अहाँके जाड़ बोखार सभटा लागि जाइए, पता नहि कतऽ कतऽ की लागि जाइए। हँ, भरि दिन हम मतलब बरद जकाँ खटै छी हॉस्पिटलमे, आ रातिके जे आबै छै कनि खाय लए मङ्गै छी तऽ वएह हेला कऽ दऽ दै छी जे लिअ, आ जहाँ किछो कहै छी कि बस। हम भरि दिन फोन पर लागल रहै छै, जरूर अहाँके माय चुगली चुगलखोर केलक हन, चुगली केलक हन, बुझलियै? आ हमरा माय पर किया ना फटलै? केना जरूर बाहर भेलै, घर से ताला मारि के चलि गेल हन, नहि बजियै? हाँ तऽ ओहिमे से गुड़ चोरा के खाना घर में कुछ बुढ़िया राखि के जाइ छै, अते राखि जाइ छै, आ फट से चोरा के राखि लै छियै, खा लै छियै, पी लै छियै, आ कहै छै हम नहि लेलहुँ, तब बुढ़िया भने ताला मारि के खाना जाइ। बना के दै छै एकरा, कहियो नीक नहि लगै छै, कहियो नीक नहि लगै छै दुनू माय बेटाके। नर्सिनिया जाइ छै हॉस्पिटलमे कनि खाय लए तऽ ओकर खेनाइ एकरा बड़ नीक लगै छै। ओ नर्सिनिया नर्सिनिया कथी अहाँ कहै छी? अरे ओ नर्स छियै नर्स, आ हमरा संगे काज करै छै, आ एक रति ओकरा संगे हम खाइए लेलियै आ अहाँके कहि देलहुँ जे बड़ नीक बनल छलै, तऽ अहाँ ताहिके लेल अहाँ तऽ बीतल किया जाइ छियै? हँ हँ, हम सबटा बुझै छियै। कथी बुझै छियै? सबटा बुझै छियै। नर्सिनिया के बड़ा अहाँके बड़ नीक लगै है, घरके खाना अहाँके नहि नीक लगै है ने? हम सबटा बुझै छियै। रे बाबा ढगलो तो किया जा मुहूर्त केने रे, उठना रुचि भेलो। सगरो बात न। हमरा जे किछु बोला तोरा की लेना देना है, तोरा की मतलब है? हमरा घरेलू बात या हम अपन तू तू की काका तू हमरा भर भर मोन नहीं खराब कर जा, हमरा टेंशन छी बड़ा मत है घरेलू बात या। बाबा तोरा घिया हम सुबह सुबह माथा खराब करबो। एक तऽ हम ओनाहिते हम टेंशनमे रहै छी, एक तऽ हम बूढ़ वृद्धा भेलहुँ, 80के लग के चलै छी। तोरा लग कोनो अगर दवाइ छ हमर जे कहबै से बता दबह तू। हमरा लग कथीके दवाइ नहि छै। आँय तू बात तऽ कथीके दवाइ करेबै बोल। की दवाइ करबह, ई तऽ तोरे बियाह करौला छै, आइ हम झेल रहल छी से बुझै छ ने। खानामे केहन कनिया आनिके देने छ तोरा अपना तखन तू की तोरा भेल छलह ने की केहन कनिया तोरा ताकि के कहल हमरा बाबूके पोल्हा के तू दहेज दुआरे जे ओकरा से बियाह करवा देलक। अरे बाबा सुन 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 सुन, हम तोरा ई सब किया कहै कहैके मतलब ई छै कि तोरा हमरा बुझाइया घरमे कुछ भेलौ या खटपट। हाँ हाँ भेलैया खटपट, की भेलौ या जल्दी बाज। अरे खाना बना के दै छै नहि दैया ठीकसँ। हाँ जहाँ कुछ कहै छियै कोनो कहि देलहुँ जे एहिमे नून किया भी कम बेसी यऽ तऽ ओ थारी उठा के माथा पर पाइप फेंक दैया। एना को मन निकल गया। सेहो सब होइ छै। तोरा दवाइ छ कोनो तऽ बता दे, सेहो तऽ बुझिए कम से कम। देखी बउआ हमरा लग तऽ सब दुखके दवाइ छै। एना कर जे तोहर जे छौ झोटहा, हाँ तू अपना झोटहाके ई कही जे ओकरा नहिराके बारेमे एकटा बुराइ नहि करही। ओकरा जे कहै तू सही छै से सही छै, नहि नहि कही। जखन ते नहि कहि देलही तऽ बउआ बुझही धरतीसँ आसमान फाटऽ लगै छै। ताहि लऽ कऽ हम कहै छियौ हमर सलाह तू मानऽ। एहि दुआरे एक बेर सेहो कऽ कऽ हम देख लै छियै। एहि दुआरे कि ओकरा भाय भतीजाके जते बड़ाइ करबह तते आनन्द रहतह। आ तू अपना बारेमे एकोटा या अपना खानदानके बारेमे किछु कहल हँ तऽ फेर तऽ तोहर उनटा गिनती शुरू भऽ जेतह। ठीक छै हम सेहो कऽ कऽ देख लै छी, तोरे बात मानै छी। अगर नहि भेलै देख हमरो काफी उम्र भऽ गेल, हमहूँ बियाह शादी वाला धिया पुता बाल बच्चेदार वाला छी। अरे की कहिए बउआ, हमहूँ सब जे रहियै तोरा सबके उम्रमे तेनाहिते हमरो मैनेज करऽ पड़ै। की कहिए छ बउआ हमरा। चल काका तोरे बात हम मानै छियै, नहि उल्टा पड़ला तऽ फेर तोरा हम तोरा छोड़बा नहि तोरा हम। लेकिन बउआ हमरा पर विश्वास नहि छौ से तू कर तऽ फेर। हाँ अरे बउआ ओ बेड नंबर में छलै ओ बुढ़बा लटकल छलैया, ओकर की समाचार छै? ठीक छै रातिमे छलै तू ड्यूटीमे? ठीक छै कि लटपटायल छै? अरे दूटा सुइया मारि दही ने, ई बुढ़बा बड्ड तंग करैया, भरि दिन हमरा परेशान कऽ दैया। अच्छा एकटा काम कर, काम कर, ओकर फोन आबि रहल छै, एकटा डॉक्टर साहबके फोन आबि रहल छै, तोरा पढ़ काटि काम करै छी तू 2 मिनटमे फोन। डॉक्टर साहब प्रणाम। हाँ हम जबरू बाजल छी, फोन आबै छलै अहाँके? हाँ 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 तिलास बेड नंबर 12 ने, की भेलै इमरजेंसी छै? अखने आबऽ पड़तै? हे डॉक्टर साहब हम तऽ अखने उठबे केलहुँ हँ, नाश्तो पानि नहि भेलै हन। अच्छा ठीक छै हम अबै छी, हम देखै छी निकलै छी तऽ जल्दी भऽ सकै छै। कतऽ गेलियै दरभंगा वाली? आब जो अस्पताल के हमर सब इमरजेंसी फोन आबि गेलै, अस्पताल से फोन आबि गेलै, हमरा इमरजेंसी कॉल छै, जे खाना बनल हमरा कनि नाश्ता दिअ, जल्दी दिअ, हम तैयार होइ छी फटाफट। हम तऽ फोन पर लागल छियै, जल्दी बनेबो नहि केलियै या कथी दियै मर्दाबा के आब खाइ लए। ठीक है माय राख तऽ कनि फोन, बादमे बात करै छी तोरा से। लिअ अखन तऽ नहि कुछो बनैया, जलखै कनि साग छै लिअ खा लिअ। बड लेट भऽ गेलहुँ, की देलहुँ हन? साग छै। की कहै छै साग छै? नहि कुछो जलखै बना सकल तऽ की करियै? ला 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 हमरा लगे खाइयो के टाइम नहि मिलतै। नहि गे नहिरा गप करै छलियै, हमर सासू माँ ठीक छथिन ने? आइ की बात छै गे माय गे माय? नहि नहि पुछलहुँ गे, बड़ दिन हम नहिरा गप करै छलियै। देह में आगि लागि जाइ छै, नहिरा बात करै छलियै तऽ आइ हमरा माय दे पूछै छै की बात है? अहाँके बहिन जे आयल छलखिन आब ठीक छथिन ने? आ लगै छै सुधरल छी। नहि नहि पूछि लेलहुँ ओनाहिते। आनी तऽ अहाँके बड़ देह में आगि लगै छै, खाली फोन में बतिया देख लै छलियै तऽ। ए आइ खाना तऽ मोन अहाँके सिनेमा देखाउ, अब मोन तऽ अहाँके जे गहनो किछु बनवा दिअ। साग हमर बनल नहि छलै, नरसनिया के बनल छलै, ओकर बेटा भिनसरे भिनसरे दऽ गेलैया आ तब अहाँके कहै छै गढ़ा गढ़ा के देबै आ सारा सारी कीन के देबै, बाजार घुमेबै। आँय हम जे अहाँके सब्जी खाइ दै छी बना कऽ, एगो बेलार पिस्ता अहाँके जिलबे नहि करै है। तऽ इएह नहि बनौने छियै? नहि, नरसनिया के बेटा भिनसरे भिनसरे दऽ गेलैया। काका कहने छलै हन जे कनि तारीफ करै लए, वही हम कनि तारीफ कऽ देलियै, आब तऽ उल्टा पड़ि गेलै हन। ई तऽ खानामे होइ छै ओ भेजने छलै हन, हमरा की पता ओ भेजने छलै, हम बजबो नहि करितहुँ, आब तऽ हमरा घर फेर से झगड़ा बेसाइ। दर्शक बिन ई आइ पारिवारिक एकटा वीडियो छलै हन जे अहाँ सब देख, एकटा बुजुर्ग सलाह देलक लेकिन हमरा ओ उल्टा पड़ि गेल। तऽ अहाँ सबक अगर ई वीडियो नीक लागल होय आ ई अहाँके ई जे स्क्रिप्ट लिखला बढ़िआँ लागल होय तऽ अहाँ सब लाइक करू, शेयर करू, कमेंट करू, बेल आइकनके सेहो दबाउ, ताकि अहाँ सबके ई वीडियो सबसे पहिले भेटय। आबैवला वीडियो जे अहाँ सबके हर हफ्ता वीडियो आबै छै। धन्यवाद अहाँ सबके।